गे दैया, सबके मोबाइल में यूट्यूब चले है, फेसबुक चलबे है, कहे व्हाट्सएप पर हम बोलो वीडियो कॉल करे छी, लेकिन हमरा मोबाइल में कुछो नहीं चले है, कुछो नहीं चले, हमरा कुछो समझ में नहीं आवे है। केकरा कहिए कनी हमरा मोबाइल में चला देती तो हमहू नहीं हर वीडियो कॉल बात करती। यो बउआ, यो चश्मा वाला बउआ। ये भौजी, चश्मा वाला बउआ ने, हमर नाम राघव भेल। ओ राघव रहो चाहे राजा राम रहो, ओ हमरा नाम से की मतलब है, हम तऽ चश्मा वाला बउआ कहि दै छी, बस भऽ गेलै। तऽ की भेल भौजी, कहू? कहली कि एगो काम छलैया। कोन काम, कहू? काम इएह छलै कि हे सब दियादनी सबके मोबाइल में देखै छियै फेसबुक कहाँ चले है, ऑटो चले है। अच्छा अच्छा। ओ व्हाट्सएप, व्हाट्सएप चले छै, वीडियो कॉल नहीं होय है। अहाँके नहि चलैया? हमरा मोबाइल में कुछो नहीं चले, कनी हमरा में चला दिए नहीं, हम तऽ नहीं भौजी हर अहाँ बात कोन करबै। जमाना के मोबाइल रखने छियै? भैया याद देलथि अहाँके? हाँ। एहिमे कहू यूट्यूब आ फेसबुक चले, अहाँके मालूम नहि यऽ? एहिमे किए नहीं तऽ चलते? सादा बड़का मोबाइल लेती, एंड्रॉइड फोन, ओहिमे चलते यूट्यूब फेसबुक। बड़का मोबाइल ला आ अहाँ ई वाला मोबाइल राख लू, हम जाइ छियै से नहीं हर ये बात ये करबै। ये सुनू सुनू सुनू। आँय? ई कतऽ 20,000 के मोबाइल, कतऽ 1,000 के मोबाइल? अहाँ बड़ चालू पुर्जा भऽ गेलियै की? अपन धरू मोबाइल, लिअ, पकड़ू। नाम कहे राघव, अहाँ एक नंबर के ऐठल छौरा। खेती बाड़ीमे एते मेहनत लागै छै ने से हद से फाजिल, आ लोक सब बाजै छै कि एह मेहनते नहि लागै छै। जे करै छै खेती बाड़ी तकरा पता चलै छै कते मेहनत लागै छै। 3 कट्ठाके भाई के तानि के एलहुँ से भाई के डाँड़ पिट्ठी भाई के तते तोड़ने जाइया से नहि के, बाप रे बाप, तामैत तामैत भाई डाँड़ पिट्ठी टूटि गेल। आब जायब घर पर तऽ भाई के कहबै भाई के घरवाली के भाई के मालिश कर लहसुन आ तेल लगा के, तब कनि आरामो हैत हमरा। ई मर्दावा के आब खेती पर से आबे के टाइम भ गेलै, आ खेती पर से अयतै आ भुखाइले जेतै, हमरा कहतै खाय ला दिअ, लेकिन हम नहीं देबै। हमरा से खाय ला मांगे ओहिसे पहिले हम ढंग धऽ कऽ बैठ रहबै, कियाकि जब तक हमरा बड़का मोबाइल नहीं खरीद देतै तब तक ओकरा से हम बजबै नहीं, नहीं बजे वाली छी हम। खाली अबो ना, नहीं देबै खाय ला हम। उठो। ये खाय ला दिअ, ये खाय ला दिअ। एते 3 कट्ठा खेत के तमलू हो से डाँड़ पिट्ठी एते दुखाइया से नहीं के टूटैया डाँड़ पिट्ठी। ये ये दिअ ने खाय ले, किया ने बाजै छियै? ये हमरा अहाँ से नहीं बजे के है। किया ने बाजै के ये? समझ में नहीं आवे है? कथी समझ में नहीं हमरा नहीं आबै छै? अहाँ के ई नहीं समझ में आवे है? हाँ। कि अकेले हम घर में रहै छी त कते बोर होइ छियै, होइ छै कि नहीं होइ छियै? सब कन्या सबके देखै छियै, सब अपना अपना मोबाइल में यूट्यूब चलबै, फेसबुक चलबै, व्हाट्सएप चलबै, लेकिन हम हरदम एनाहिते बिना व्हाट्सएप के, बिना यूट्यूब के, बिना फेसबुक के बैठल रहै छी, खाली खाली अकेले, कते बोरिंग लगे है, आँय? सबके देखसी खोजै छियै बड़का मोबाइल के, छोटकी मोबाइल से नहि होइ छै गप कयल। ई ई तू चलेते आ फेसबुक पर गप करते। हमर बात नहीं बुझबै? की भेल से नहि बुझबै? कथी नहि भेल से? हमरा मोबाइल में नहीं यूट्यूब चलै छै, हमरा मोबाइल में नहीं यूट्यूब चलै छै, चलै नहीं छै फेसबुक, एंड्रॉइड मोबाइल यौ सैया करवा दिया अमेजोन से book, Android screen touch mobile करवा दिया अमेजोन से बुक। करबे कि नहीं करबे मोबाइल बुक? बड़का स्क्रीन टच मोबाइल हमरा बुक करवा दिया, करवा देबे कि नहीं करवा देबे बुक? हमरा में के घेर फाटल ये। हाँ। के ताबै ताबै अहाँ इंडो साइड मोबाइल लेबै। चोर के धरा मोबाइल तो चोर के, चोर के धरा मोबाइल। फेर फेर नहीं चाहिए हमरा मोबाइल, नहीं चाहिए, चुपचाप हमरा मोबाइल चाहिए लबका वाला, ओ स्क्रीन टच जौरी लका घुसकाबे त दिल्ली से हमरा लबका बुते तक पहुंच नहीं जाए। हैत ई सब, हमरा बुते नहीं हैत ई सब। नहीं नहीं होत? ना। नहीं होत। अच्छा त भात दाल तरकारी खैबा? हमरा की है, खेबे करबी भात दाल तरकारी। मुँहे में कचबी करा देब हम, टुन की धरा दे बीमारी वाला बजर। फेर जा जा घर। के नहीं त जाइ छी। हमरा से बजिहा नहीं, बजिहा नहीं हमरा से। बजबै, बजबै नहीं किए। अहाँ के कथी है? कथी नहीं है? हाँ। जिम्मेदारी चले है? हाँ, चलै छै कथी के जिम्मेदारी। जिम्मेदारी? हाँ? कथी के नहीं? कथी के जिम्मेदारी? जखन ते घर वाली लगा तखन ते जिम्मेदारी चलता। झाँटब हम बढ़ने लगा, हमरा से बाजू ने कह दै छी। हमरा जब तक मोबाइल खरीद के नहीं ला के देबै तब तक ना हम खाना पीना बनाएब, ना अहाँ से बोला भूकब, ना घर के एकोटा काम धंधा करब, आ हाँ। बस जाके हम घर में बंद रहब, निकलब नहीं। हाँ? ई की बाजि रहल? सही कहली, सुनली कि नहीं सुनली? सही बात कहली हम। तऽ जी खोलै ले। छै बाबूजी के कहबै तब हम आनि देब। स्क्रीन टच मोबाइल केकरो कहू, चाहे बाप के कहू, चाहे नाना के कहू, चाहे दादा के चाहे चाहे केकरो कहू, हमरा ऐसा मतलब नहीं। हमरा स्क्रीन टच मोबाइल चाही तो चाही। हाँ। नहि खोलबै घर ये खोलू ने ये। बाप रो बाप, बेल लेने ई छोड़त नहि, जनाइयो पर हमरा आफत कतला खेनाइयो पर। जाइ छी हम बाबिये के कहबै एगो मोबाइल खरीदा। कह गए जादव जी संत, अब बहु बिना केकरो ने बनत। कह गए जादव जी संत, अब बहु बिना केकरो ने बनत। सही में, सही में कहने है कन जादव जी, गाना के माध्यम से सही में कहने छे। अरे ये अपना घर के तरकारी के स्वाद, अपन बहू के स्वाद, बात एके होइ छै। आँय आइ देखक हमर बेचारी कनिया रहै छल तऽ केम्हरोसँ जाइ छलहुँ तऽ कहै छलै, हे यौ चाय पी लिअ ने, हे यौ पानि पी लिअ ने। आब बेटा पुतहु नेंगरा नेंगरीके फेरामे रहै छी, ओकरा आशामे रहै छी, एको बेर पुछबो नहि करैए, हौ चाय पीबऽ बाबू कि नहि पीबऽ। एको बेर पुतहुओ नहि पूछै है, बाबूजी पानि पियब कि नहि पियब। बाबू ई हारा शंख की करै लए एलै? बाबू है की भेलो बाबू बाबू जे केने एलै हन? की भेलो बफारि कथी लए तोड़ने एलै? चाय लऽ के एलै हन? नहि बाबू। तऽ पानि लऽ के? कहाँ पानि लऽ गेलियै? बुझ बापके अलुआ लऽ के एला तब डलबै तला हाथ खाली। आँय एगो बात आँय रो, चर में बकरी चरा रहल छी, एको बेर तोरा सबके माया दरेग नहि से बाप हमर चर में बकरी चरा रहल यऽ। कन जाइ छियै देखै छियै पानिओ एक गिलास पहुँचा दै छियै। आँय की भेलो बाज न, की भेलो? बाबू कन्या दै छै मोबाइल, टच मोबाइल वाला। टच मोबाइल? हाँ। हाँ तऽ दी गन, दी गन, तोहर बहू है तऽ तू सम्हारबे कि हम दी जइयै? ओहि लेबै के तीन नहि दैया, कहियो तबला नहि देलक, नहि घर जा दैया। बाप रे, ए घर नहि ढुकै देलकौ या किछु केलकौ तऽ ओ बात हमरा कहै लए आबे, हमरा कहै लए आबे। तोहर बहू अपन तू से सम्हार अपन। हम कहाँ से देबै बाबू? कहाँ से देबै? जहाँ से आनि के हेतौ तहाँ से दी। तऽ खेती करै छै, खेती में नहि होइ छै एते। बाप रे रे रे, तू गेला कि नहि एतऽ से? माथा नहि भुका हमरा, माथा नहि भुका। तऽ नहि देबक बाबू? रे कतऽ जाउ? आँय कतऽ जाउ? हमरा बस के बात नहि हो, जो अपन बहू के देख ग। दे ने बाबू। गेला रे, गेला तू। 20,000 वाला कीन के दऽ दहक ने बाबू। जन जन जन, बहू के माथा पर चढ़ेने छी तऽ बहू के खरीद के देबी ना? आँय, तू अपन व्यवस्था कर, बहू के की चाही नहि चाही। आँय नहि देबक बाबू? रो तोहर बहू न रो, हम किया दियौ? आँय, तोहर आ हम पाइ कतऽ हेतै बाबू? हम कतऽ से देबू तोरा? हमरा लग पाइ यऽ, पाइ यऽ। गार्जियन तू जख ने बाबू। गेला कि नहि गेला? साबे गार्जियन छी, एहि कालमे गार्जियन तोरा देखाइ दै छियै? आँय आओर कलामे गार् हमरा नहि याद हेतै घर घर नहि बाबू, कनि कनि दो दे, कनि दो दे बाबू। गेला कनि गेला। किला दे ने कनि। बाप बाप से खैन खेबी? आँय बाप से खैन खेबी? नहि देबक बाबू? ओए तोहर बाप छौ, तू हमर बेटा छै, आ तू हमरा से खैनी किया खाइ छै मांगि के? दाग भऽ गेलै बाबू ते। जो भाई जो, अपना बहू के देख गन अपने, जो अपने देख गन। बाप रे बाप, बुझहक सरवा के बियाह नहि होइ छलै तऽ कहै छलै बाबू बियाह कऽ दे, बियाह कऽ दे। जब बियाह कऽ देलियै तऽ बहू एगो नहि सम्हरैये, बहू नहि सम्हरैये। मैं कुछो मांगते तऽ हमरा एतै कहै लए, घरमे नहि जाय देतै तऽ हमरे कहतै। आँय ये कथी शरम में विचार नहीं? आँय शरम में विचार नहीं। चढ़ गे धुमरी, चढ़ चढ़ बढ़िया से चढ़ ले भरि पेट, बुझला कि नहीं? बुझक तऽ केहन बेटा हमर भऽ गेलै। ओहि मोबाइल आब ओकर बहु मांगे है तऽ मोबाइल खातिर हम पैसा दिए? अपन व्यवस्था कऽ के दौ, कमा खटा के दौ। हैं कि हमरा कहै लए या बात करैया सरवा। चढ़ना चढ़ना। बाबुओ लग गेलहुँ हन मोबाइल लए पाइ मांगै लए तऽ मना कऽ देलक। घरवाली कारण लए भाई ककरासँ ने बड़ा बात सुनऽ पड़ैए, आब ककरासँ मांगू से नहि के जाइ छी। आगे बढ़िके देखै छी ककरोसँ आओर मांगिके देत कि की करत से नहि के ओकरा करत। तऽ हमरा की नहि करऽ पड़त? हमरा नहि घर जाय दैए, नहि कतहु जाय दैए। यौ दोस्त दोस्त अहाँ यौ? हाँ। की हाल समाचार? एगो बात कहू। है मर्दे, बैठू ना, बात तऽ कहते रहबै। कते दिन पे अहाँ मिललियै? कहाँ रहै छलियै एते दिन यौ? रहै छलै खेती बाड़ी कनि करै छलै, ओहिमे बिजी रहै छलै। ओहो, तऽ बैठू ना, चाय पानी बनाउ। नहि नहि, चाह सब नहि। की भेल बताउ? कनि एगो हमरा काम छलै, कऽ दितियै तहन तऽ भऽ जेतै। कोन काम बताउ ने? ई कनि 10,000 रुपया हमरा सम्हारि दितै। 10,000 रुपया? हाँ। है, केहन बात करै छी यौ, 10,000 हम कहाँ से लेबै? छोट मोट दोकान में 10,000 रुपया हम कमा लेबै छियै। एगो मोबाइल लेके छलै कनिया ले। हमरा पास 10,000 के व्यवस्था नहि होत, 2-3 हजार रुपया दऽ सकै छी हम। कनिया बैके ओहि कारण बैके मोबाइल कारण बैके हर चीज के दिक्कत दैया हमरा, नहि खाइ लए दैया, नहि किछु, नहि घर जाय दैया। ओ तोरी बा, की करबै, आइ काल्हि के महिला सब एहने होइ ओ कहै छै टच मोबाइल लेलहुँ। टच मोबाइल? हाँ। कहाँ से लेबै? हम तऽ 2000 दऽ देब, आर पैसा कहाँ से लेबै? तेँ कनि कहलहुँ दै लए, कनि सम्हारि दै लए। एक काम करब। हाँ, कहू ने। चलबै हमरा साथे भीख मांगे लए? बाप रो बाप, भीख मांगऽ पड़तै? हाँ, हम तऽ 2000 दऽ देब, 8000 रुपैआ कम से कम बचत ने। 10,000 के जरूरत है ने अहाँके? हाँ हाँ। तऽ 8000 कहाँ से लेबै? तऽ एक काम करू। हाँ। चलू हमरा साथे, भीख दिया दे पूरे गाँव में जाके। ठीक छै तऽ। चलू, बाटी दिया दू। लौ ने बाटी। आँय? हमरा लाज लागि गेल। बाटी लेबै? हाँ, लाज लागि गेल। नहि लेबै बाटी? नहि, हम नहि के। माय, दोकान पे देखिए, आबै छौ कनी मोहल्ला घूमि के। चलू, लिअ 2000 हमरा से पहिले लहे लिअ अहाँ। की अहाँ छी ने, अहाँ तऽ की कहू, हद पार कऽ देलियै। मारि पाइ आयु दोस्त। मारि पाइ है तऽ दुकान में नहि लगेबै यौ। ई लिअ 2000, रख लिअ हमरा। जय भगवान, हे, जय भगवान। दऽ देबै अगला महीना में। हाँ, पाइ तऽ हम दऽ हाँ, देब। पूजा पाइ त्योहार के ताहिमे दिन नहि आ छै। रहल है, चलू। हाँ हाँ, अहाँ जे पैसा पठेलियै छै ने पाबनिमे, तऽ सब तऽ कामके लिए रखने छलियै आ जकरो जकरो जे देन छलियै से सब देलकै हन, तऽ कहलियै ओहि काम कऽ लेबै ओहि पैसा सबसँ। पाबनिमे बच्चा सबके कपड़ो खरीदैके छै। खाली एके गो मंगरुआ बौआ जे छै ने, ओ नहि देलकै हन। ओ ओकरा कहलकै छल कि भौजी हम दऽ जेबै पाबनिमे। भौजी। तऽ आब देखियौ ने, दऽ जेतै ने तहन जे छै। प्रणाम भैया, और सब ठीक है ना? ठीक छै, राखू, बादमे करब। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक, बादमे करब। अच्छा, ठीक छै, राखू। भौजी। की? कहली एगो काम छल अहाँ से। की काम कहू ने, पाइ दिला एली हन? नहि भौजी, पाइ दै ला नहि एली हन। तऽ? पाइ लै ला एली हन। पाइ लै ला एली हन? हाँ। की काम जे एक बेर तऽ देली से तऽ अहाँ हमरा कहलियै छल कि पाबनिके दिन छै, अहाँ दऽ दितियै तऽ हमरो कनि बच्चा सबके कपड़ा खरीदैके छै। बुझलियै, कते काम होइ छै। से तऽ भौजी अगला महीनामे दऽ देब, चिन्ता नहि करू। अहाँ कहलियै 5-6 हजार रुपैआ चला दियौ ने सूद पे। 5-6 हजार रुपैआ? बुझियौ, अखन पाबनिके दिन छै, 5-6 हजार रुपैआ। एगो तऽ देलियै से देल नहि पार लेलै, 5-6 हजार रुपैआ लोकके की कहलियै? 5-6 हजार रुपैआ की करबै बौआ? हमरा नहि जरूरत है भौजी, हिनका जरूरत है। दऽ दियौ ने, ई दऽ देत अगला महीना तक। इनका जरूरी छै? इनका की काम छै जे ई पैसा? ई तऽ पैसो भी बहुते रखने छथिन, ई की करथिन पैसा लऽ कऽ? ये की कहू भौजी, एकर कनिया ना मोबाइल खातिर बेचारा के घर से भगा देलकै, जे जब तक अहाँ मोबाइल नहि खरीद के देबै स्क्रीन टच, तब तक अहाँके घर में हम आबे नहि देब, नहि खाय ला देब आ नहि सुते ला देब। से बेचारा के केहन कहै। मौगी छै, मतलब जतने औकात रही उतना न चली। सही कहै। आब ई बताउ कि गरीब आदमी छै, आब ओ कहै छै हमरा ओ मोबाइल चाही, तऽ आब ओ मोबाइल के कारण जकरा खाना पीना बेचारा के बंद कऽ सहिए देलकै हन। कहैया। हाँ भौजी। घरो से नहि जाय दैया, नहि खाइ ताइ ई लए। पैसा जे देखै छी, हमही देलियै, अहीं ला रखने छलियै हम। हमही देलियै हन 2000 रुपैआ। केहन मौगी छै यौ। दऽ दियौ के आरो जेबै 10,000, 5-6 हजार रुपैआ दऽ दियौ, 10,000। 5-6 हजार तऽ नहि छै बौआ। आब देखियौ, हाथेमे रखने ओहो जे छै ने, ई कोनो कामे के लिए निकालने छलियै, हाथेमे रखने छलियै 1000 रुपैआ, बुझलियै? दऽ देलहुँ। 500 रुपैआ एक लऽ लिअ। हजार दऽ देलहुँ। यो, हमरा तऽ तऽ हे, पैसा तऽ दै छी, लेकिन अहाँ हमरा जल्दिए लौटा जल्दी देब। हम दऽ देब। आ नहि जे लौटेबै तऽ हम मंगरुआ बौआ अहाँ से हम ई ठीक छै, पैसा ठीक छै। लेब, से सोचि लिअ, कियाकि आइ काल्हि के दुनिया में ककरो दिया दै छै ने, तऽ जे लै घड़ी में बहुत आदमी के परेशानी होइ छै। दऽ दियौ ने अहाँके भौजी, दऽ दियौ। कनिया केहन यऽ, बुझियौ तऽ। बड़ कते दै जिद्दी छियै? छै। घर 1000 कहैया, लिअ। आब हमरा कहै छथिन तऽ हम चला दै छी। हाँ, चल, कते भेलै दोस्त? 3000। 3000, 7000 बचि गेलै। जी। चल आब दोसर कनि मोबाइल। दोए जायब ई नहि कि पैस रह। नहि नहि, दऽ देत, दऽ देत, दऽ देबै ने दोस्त? ओ दऽ देबै। हँ, ठीक ठीक। आइके समय जे कहै छै कि मतलब आइ काल्हिके केहन केहन औरत छै, कहै छै जतने चादर रही ओतने पैर फैलाबी। एहि देख लियौ, कहै छै कि हमरा 10,000के मोबाइल चाहबे करी, आ भिखारीके तरह अङ्गने अङ्गने ई कर्जा लऽ कऽ मोबाइल। एहनो कहीं शौख रखऽके चाही, आ ओ भी औरतके। अरे मर्द छै तऽ ओकरा मोबाइल चलतै कि मानि लिअ काम धन्धा छै, आ औरतके घरमे एते महंगा मोबाइल चाही? कमसँ कम औकादो तऽ देख लैके चाही ने कि हमरा हैसियत कते यऽ। लेकिन कहै छै ने, खैर हमरा कोन जरूरी, अपना हम पैसा देलियै हन, पैसा लेबै, किछो करए। गमापुर वाली है। हाँ, मनसुखा बाबा, की हाँ, सब ठीक है ना भौजी? हाँ हाँ, अहाँ सबके आशीर्वाद से सबटा चीज बुझि ठीक है। अहाँ सब अपन बताउ। हमरा आरके ठीक है। केना केना एलियै? कहलियै एगो काम छै। बैठू बैठू बैठू। ओहो। बैठू बैठू बैठू। बैठू बैठू। ई झूला बुआ किया कानै छथिन? हम बतबै छी, बेचारा के कनिया घर से भगा देलकै। गे दाय गे दाय, हिनका कनिया घर से भगा देलकन? हँ, एहि दुआरे बेचारा काने है। कोन बात खातिर? मोबाइल खातिर। बुझाओ केहन एकर कनिया है, मोबाइल के खातिर लोग घर वाला के घर से बेला दै है। तो आँय? कहलियै एगो काम छल है, 10,000 रुपैआ छवा देती रहा। 10,000 रुपया? हाँ। मतलब अहाँ इहे बात बोले खातिर एलियै है? हँ, देबै। यो बौआ, की कहै छी, हमरा तऽ अपने पाइ कौड़ी लगानी एते नहि लगैले छी से देबे नहि करै है पाइ लेबैया सब। हे हे। बुझलियै? हाँ, हमरा जरूरत नहीं है पाई के, हिनका जरूरत है, दऽ दियौ ना। ई एक नंबर दोस्त है हमर, जानबे कर छै हिनका एकरा बारे जरूरी में। तऽ है, लेकिन अहाँ 10,000 रुपया जे मांगै छियै तऽ 10,000 के हम सूद मुड़ लगा के 20,000 रुपया लेब। हे, दस नहीं, तीन 7,000 रुपया दऽ दियौ। 7,000 रुपया? हाँ, 7,000। देखियौ, आजकल समय नहीं है देबे लेबे के। हम बहुत लगानी लगेले छी, हमरा बौक पोता सब नहीं दैया पैसा सूद मुड़ लगा ए के। तऽ हमरा उ दोस्त को ओहन नहीं समझियौ, हमर दोस्त दऽ देत पैसा, अहाँ दऽ दियौ। अगला महीना में दोस्त दऽ देबै ना? दऽ देबै। हैं? हँ, दऽ दोस्त देबै दऽ ना? देबै। हम हुनका नहीं चिन्है छी, हम अहाँ के चिन्है छी। उ नहीं देथिन तऽ हम हिनका से पैसा लेब। अच्छा ठीक है, हम दऽ देब। की दोस्त, दऽ दऽ देबी हम ना? दऽ देब। हैं, अच्छा, ठीक है तऽ। 7,000 के हम दऽ 10,000 दै दऽ छियै। देब। हाँ। ठीक। जल्दी जल्दी दोस्त, आब तक खुश भऽ गेली ना? हाँ, खुश भऽ गेलियै। हाँ? आब कोन कंपनी के मोबाइल अच्छा लगतौ तोर कनिया के? लिअ, 7,000 रुपया पूरे पूरी है, 15,000 रुपया हम सूद मुड़ लगा के लेबे ला आबि जायब। कैला गरीब दुखिया के गर्दन काटे छियै? हाँ, सएह। 3,000 रुपया सूद दऽ देब, 3,000 दऽ दिया। ठीक। की गिनती कथी करै छी, गिनल है पाइ? अच्छे, गिन लेबै ना, नहि तऽ मोबाइल दोकान पे जेबै तऽ कम जेतै तऽ भगा देतै ना। ठीक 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 ठीक। दोस्त रखू, चलू, भऽ गेलै, जाइ देख लू, छी। विश्वासे पर जाइ छी, वैल्यू नहि खराब करब हमरा नहि, नहि, आगूमे, भौजी, कहि दै छी अहाँके। ठीक है ना? हाँ, ठीक है, भैया। जा। ठीक है ना? सब ठीक है। चल दोस्त, चल। गे दाय गे दाय, पैसा तऽ दे देलियै हँ, आ नहि देतै तऽ हमरा बुड़ जाय 7,000 रुपैआ। गे दाय गे दाय, ई मनसा कखनी गेलै घर से निकल के? जब हम कहली मोबाइल लेब तऽ कखन घर से निकल के गेलै? ई नहि मोबाइल लऽ के अयलै, ने ओकरे कुछ अता पता है। कतऽ चलि गेलै? आँय, बुझऽ तऽ कोनो खोज खबर नहि है। खैर, कतौ जाओ, हम तऽ बजै वाली नहि छी। ले लिअ मोबाइल। की कहलियै? मोबाइल। मोबाइल? मोबाइल मोबाइल। है। देखी। गे माय गे, मोबाइल खरीद के देलियै? इएह ले घर से हमरा निकालि देने छलियै आखिर। गई तैया के तैया के, अते नीक मोबाइल, बाप रे बाप! अरे के अहाँ हमर बात मान गेलियै? तऽ मानऽ पड़तै ने। हमर साई बड़ नीक है, हमर राजा जी बड़ नीक है। हँ, आब दऽ देलहुँ तऽ हमरा बड्ड नीक कहै छी, ओहि समयमे अथी छलै। राति में मखान के खीर बना देबे के अखने बना आ तऽ देबै। पूछो हमरा। रे, कहाँ गेलै? है, कहाँ गेल? ले, एकरा आर से पैसा तू लेलही? हमरा से 7,000 रुपया लेले छन। अहाँ से 7,000? हाँ। आ तोरा से बौआ? 2,000 हमरा से है आ उ भौजी से लेने 1,000 बाजही न। रुपैआ। बाजही न। लेने छलै बाबू। एकरा से पैसा लेलही? हाँ। पैसा तू कथी लए लेलही? मोबाइल लए लेलियै। अरे तोरी। बाबूजी अरे हैया मोबाइल खातिर तू पैसा भैया हमरा खरीदलखिन हिनकर बेटा मोबाइल के माय के स्क्रीन का छै बाबूजी सब मौगी सब चलबै छै लेकिन हमरा लग नहि छलै जाहिमे कि आब एहिमे ऑटो चलतै ना हाँ सब चीज चलते फेसबुक चलतै ना सब चीज अरे वाह हम बताइए सब किछ चलते सब किछ चलते तोरा के कहल को ले जा आ तू कहलू से बाबू से लऽ ली हाँ हाँ से क्या करी अपना कमाई पड़ता थी ना अपना कमाई पड़ता थी हमरा नाम पर नहीं दै छलै पैसा लेने बिना आब नहीं जेबा पैसा दा अहाँ पैसा लाओ अहीं के देने छली हम 7000 रुपया 15000 रुपया लाओ अब देना कतऽ से देबो? सधाना ए, काका काका पैसा जाय ना दऽ दऽ। दियै बड़ कहै छै सएह के मोबाइल हमरा खरीद के दैया हाँ। अब तऽ महाजन मांगि मांगि के देलक हन मोबाइल तो हम किया दियौ नहीं देबै? महाजन वाला के पाइ जल्दी लाबै पाइ दियौ हमरा से मतलब नहीं हमरा अपन मोबाइल से मतलब हमरा मोबाइल भऽ गेलै कमला अहाँके मतलब नहि नहि अहाँके सएह के मतलब अहाँ सौंसे गरजू हम छियै नहि हाँ छियै हमरा मोबाइल गरज के छै सिहनता है। जे लोग के कर्जा ले लेके मोबाइल उठा के देता अहाँके कनि कहियौ ने। हमर सुत सिहनता नहि तऽ पहिने छी कि नहि गे दाइ गे दाइ, हमर सुहाग के निशानी है तऽ हमरो ई सुहाग के निशानी सुहाग देलखिन हँ कीन के रे रे हरा साँप बंस कुलहर हैं? रे तोरा दिमाग नहीं एको रत्ती रहलौ आ नहि तोरा बहू के दिमाग छौ कथी के दिमाग छौ बहू एक तो पाइ कौड़ी नहि कमाइ छै आ ऊपर से बहू जे फरमाइश केलकौ से पूरा केली आ महाजन वाला के दिए के जमीन आ जथा पैसा लाओ पैसा मांग के लाओ पैसा लाओ जल्दी मांग के इहे का चल देखै छी उठू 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 बाप के अलुआ यूट्यूब देखबै बाप रे पैसा बाप। दियौ ना इनका किनका इनका हम नहि जानै छी हमरा बादो में देब तऽ चलत इनका हम दऽ दियौ। केकरो नहि जानै छी काका टोनकी वाला सारा दुआ तोरा काली वाला पैसा देबे ना जल्दी पैसा ला काका का पैसा दे ना बाप के अलुआ ला देलही हमरा बेटा के हाथ में पैसा बाप गलुआ लायल छल हमरा दुकान पे मांगे ला तैयार चलो तैयार चलो लेते ना ओकरा से तोर नाम लड़का ना देलका पहुंचले गन 10,000 हमरा से रुपया किया हो लै गेलै छै? ब्याज लगा के कतऽ से दे दे बहू कतऽ से दे दे से दोस्त आँय दोस्त पैसा दे दी तऽ पैसा खर्च भऽ गेलै बाप के अलुआ खर्च कऽ देली हे यौ बौआ जाउ ओतऽ से हम अहाँके पैसा वैसा नहि जानै छी जाउ चलू अरे, पैसा लाओ जल्दी पैसा लाओ जल्दी हमरा कथी बुझै छियै रे बेवकूफ बाप महाभारत जंगना में करवा देलक करवा देलक ई मगिया कोई नहीं कंचार पर खर नहीं कान पर गिरी दाइ दे दे अरे पैसा लाओ पैसा लाओ जल्दी हाय हमरा से के लै छी अहाँ? हाय, हम केकरा से मांगिए त केकरा से मांगिए हम जाओ अहाँके हाथ जोड़ै छी बमापुर वाली अहाँ जाओ जाओ आब जब बेटा पुतोह कुपातर भइए गेलै तब की करबै आब हमरे नीक देह पर- ना होते इनका बेटा पुतोह के लकवा धरतन हाँ। टोनकी धरतन हाँ। टोनकी में जाइतन सराद में जाइतन अरे इहो सराद में जाइतन निपुत्तर में जाइतन जाओ जाओ बुझियौ बुझियौ तऽ बुझियौ तऽ ई बेटा पुतोह के कारण हम ओहि मौगी से कते बड़का गारि सुनि लेलहुँ आँय आब अहेँ सब कहियौ सब्सक्राइबर बाबू अहेँ सब कहियौ कर्जा महाजन उठा के मोबाइल लैके जरूरी छलै जरूरी छलै यौ आँय अहाँके सएह कमाइवला नहि यऽ ओतेक रुपैआ ओतेक बड़का मोबाइल अहाँ नहि चला सकै छी तऽ कर्जा महाजन लऽ के नहि लिअ मोबाइल आँय आ देखियौ कर्जा महाजन लऽ कऽ मोबाइल लऽ लेलकै आब देखियौ सब महाजनवला सब देखियौ तंग करय लगलै आँय एना करबक चाही कहै नहि कान जतबे टा चादर रहए ओतबे पैर पसारी नहि तऽ चादरसँ बेसी पैर पसारबै तऽ चादर फाटि जायत ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर पुतहु केलक अगर शौखे मनोरथ पूरा करैके यए तऽ कमा खटा कऽ शौख मनोरथ पूरा करू ई नहि कि कर्जा महाजन उठा कऽ शौख मनोरथ पूरा करू नहि तऽ बात हर हमेशा सुनैत रहि जायब।